जे अहाँ कोनो भी तरहके घोटाला नहि करू। लेकिन जयराम नरेश के जे एगो भाषण जे रहै, 150 गो डीएम के फोन कयल गेलै, ओहो पर निर्वाचन आयोग कहलकनि हँ जे अहाँ बताउ अहाँके पास ई मैसेज कतऽसँ आयल हँ। प्लस निर्वाचन आयोगके प्रेस कॉन्फ्रेंसमे मीडियाके थ्रू एगो सवाल राखल गेलै जे आखिर इलेक्शनके टाइममे जहिया इलेक्शन भऽ रहल छै ओहिठमा धर्मके नामपर नहि हेबाक चाही। लेकिन ओहो बात हमसब बतेबे केलहुँ ओ अहाँके, कियाकि ई सवाल एहि दुआरे उठलै कियाकि डे वनसँ फेज वनसँ लए कऽ फेज 7 तक मोदी जी जहिया जहिया इलेक्शन भेलै ओ कहीं ने कहीं धार्मिक धार्मिक जगह पर गेला, जेनाकि लास्ट वाला सीट जे रहै से अहाँके कन्याकुमारी गेल रहथि। तऽ ओहि फेजमे अहाँ यदि कैंडिडेट छियै तऽ अहाँ जे छै से ओहि टाइपके मार्केटिंग नहि कऽ सकै छियै, आओर मीडिया ओहिठमा फोकस केलकै हँ। तऽ ओहि सवालके इलेक्शन कमीशनके पास ओहि सवालके जवाब नहि रहै। लेकिन तमाम दरकिनारके बाद इलेक्शन कमीशन इहो केलकै हँ जे 2.5 करोड़ वोटके जे एक्स्ट्रा जे हमहूँ सब अपन एपिसोडमे कहै छी जे बढ़लै कतऽ, ओकर रिपोर्ट दिअ। तऽ ओहो सवालपर इलेक्शन कमीशन पल्ला झाड़ि लेलकै, कहलकै नहि ओहन कोनो 2% 1% बढ़लै हँ, ओते परसेंटेज नहि बढ़लै हँ। लेकिन ओ हमसब बार बार कहल